नमस्कार श्रोता बंधु, देख रहल छी अपने सब यूट्यूब चैनल। ई चैनल अगर नीक लागे तो अपने सब जरूर सब्सक्राइब करब, लाइक करब। आइ हम पहुँच चुकल छी मैथिली कॉमेडी के शूटिंग पर में। ई देख लियो मैथिली कॉमेडी के सबसे सुंदर अभिनेत्री बुधनी जी। ई देख लियो अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी, राजू जी, रंजीत जी, एतऽ हैया पुनीत जी छथि, मंगला जी छथि, हुआ आबि रहल छथि। इहो होली के शूटिंग के शुरुआत भऽ चुकल यऽ। होली के रंग में सब आदमी रंगे के लेल शुरू छथि। जोगीरा होली के एकदम जे छै से सारा ररा के चक्कर में सब आदमी एकदम जुटल छथि। पूरा तैयारी में छियै अहाँ सब। आइ होली के शूटिंग हेतै, देख लियो। आइ झमकाबै लेल ढोरबा जी एकदम पूरा टीका नथिया बिंदी के तैयारी में छथिन। मंगलसूत्र हिनकर सैं के देल छन, सैं के देलियै यौ मंगलसूत्र सैं के देल है की? सैं कहियो चाहे यरवा कहियो, बात एके है। ओ सुनलो हन कि भातार अहाँ के होली में धोखा देलक हन एहिबेर। हाँ हाँ। आँय? की छै एकर पूरा मामला यो? समझ नहि पेलियै, हम समझ नहि पेलियै जे की छै। कहलकै रहै जे गाड़ी हम पकड़ लेब होली से पहिले, लेकिन वहाँ पोता नहीं पकड़लकै। बुझियौ। आ देखियौ होली में काय काटि रहली हन, सिंगार पेटार कऽ के कोनो सुहानता भेलै हमरा? बुझियौ। सज धज के बेचारी तैयार है, सै के पेरा पेरी ताकि रहले जे कखनी हमर से। मंगला जी, अहाँ तऽ करीबी छियै तऽ कहियो ने होली में किया धोखा देलकै हिनका भतार जे छै से होली में धोखा देलकै हन? कहि दियौ। हाँ, कहि दियौ। कै दिन ई बुआ पोता चुनल है बुढ़बा, अरे बाप हमरा रे। घर में जाके ढुकि जाइ है। हैं? अब एना में कहियो जे बुढ़ारी मनसा किया नहीं कहै रहतै छथिन? तऽ बुढ़बा किया करतै घर में भांग? शरम करू चुना लाल जी, अकेला अबला नारी छथिन, अकेला घर में रहै छथिन, किया ढुकि जाइ छियै अहाँ? की बताओ, हमर बुढ़िया तऽ सबेर सकाल उड़हरि गेल तऽ हम अपना पुतोहुए के घर में घुसि जाइ छी। अरे बाप इहो रे सोचैत बाप। होथिन कि पुतहु अकेले रहैया, ताहि दुआरे। अच्छा, घर के मामला या घरे में रखू, घरे में सबके राखू, सुनाबै। लेकिन होली में किया धोखा देलकै हमरा ई जाना चाहे के बताउ। छै। देखियौ, होली में केहनो आदमी कनि मनि बता भऽ जाइ छै। जो पुतहुए में घर घुसि घुसि गेलखिन ताहिमे कोन मतलब? आब देखिए राजू जी तो सबके कहत। अरे ताहि दुआरे भतारी कहै छी। इसका होली में धोखा दिया है। धोखा केना नहि देतै? बुआ हे पोता दर्द कुत्ता छप दूना दारू पीना है, होतै। ओहो हो। जब से सुना है, आहा। दर्द दुगुना है, ओहो। जब से सुना है, आहा। अरे सौतीन का गिफ्ट ये अनोखा दिया है। भतार मेरा होली ओहो धोखा दिया है। ओहो हो। भतार मेरा होली में धोखा दिया है। ओहो सुना है, ओहो दर्द दुगुना है, ओहो। जब से सुना है, दर्द दुगुना है, अरे सौतीन को गिफ्ट ये अनोखा दिया है। भतार मेरा ओहो हो। धोखा दिया है। भतार मेरा होली में धोखा दिया है। मैं समझती थी भोला है, उतपाही में लोला है। हाय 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 हाय। माल दूध को रख ले है, मेरे साथी ने बोला है। ओ मुझको पाता है, ओ मिलने जाता है, ओ मुझको पाता है, ओ मिलने जाता है, ओ मुझको छोटा उसको बड़ा गिफ्ट तोहफा दिया है। ओहो भतार मेरा होली में धोखा दिया है। ओहो। भतार मेरा होली में धोखा दिया है। तब मैंने भी ससुर जी को को मौका दिया बाप है। रे बाप। तब मैंने भी ससुर जी को मौका ओहो दिया है। भतार मेरा ओहो। होली में धोखा दिया है। ओहो। भतार मेरा होली में धोखा दिया है। बाप रे बा, ई तऽ आइ झमका देलियै अहाँ सब यौ। अखन तऽ शुरुआते मे एते छै तऽ आगे आगे की करबै अहाँ सब एहि बेर के होली में? चोली फाड़ होली एहि बेर होतै। आँय? चोली फाड़ होली एगो होतै। सारा रा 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 वाला दऽ दियौ ने, ताकि श्रोता बंधु के जे छै से होली के बारे में हिनका उमंग जगै और इहो सब होली के लेल एकदम शुरुआत तैयारी में जुटि पूरा जेथिन। पूरा मंगला जी। चलू, हम अपने के सबके विश्वास दै जगा छी। दियौ। एहि बेर होली में एम फिल्म प्रोडक्शन अहाँ सबके जरूर साथ देब होली। नहीं नहीं, A M film production, Maithili drama company और जियो मिथिला कॉमेडी, ई तीनू चैनल पर अपने सब लगातार होली के रंग बिरंग के कॉमेडी अपने सब देखैत रहब। ई जतेक कलाकार छथिन सब एहिना रंग बिरंग के कॉमेडी बना कऽ अपने सबके आनंद दैत रहत। अगर ई वीडियो नीक लागे तऽ अहाँ सब लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब करब, ताकि हिनकर सबक एक पर एक नुनगर, चहटगर और तेलगर जे छै से कॉमेडी, मसालेदार। मसालेदार कॉमेडी अहाँ सब तक पहुँच सके। तऽ चलू, होली के एकटा जोगीरा ई सब सुनेता, सुनि कऽ अपने सब जरूर बतायब कि केहन लागल अहाँ सबके जे छै ई गीत। कोनो भी होली के एगो प्रस्तुति दियौ नीक। बाप रे बाप ने यौ। अरे बाहे पूरा अरे नाना दी जय हो, जय हो, जय हो। आ पवनमा करे रे सो। जिया हो। ओहो। अरे बाहे पूरा भैया रे नाना दी आ पवनमा करे रे सो। आ सैया जी के तोरल देही। ओहो हो, जुगता क, जुगता क, जुगता क राजू जी, जुगता क। आ राजा जी के तोरल देहिया। ओरिया के तारा दिया उठे ओहो। पर पोर। सैया जी के तोरल देहिया। तारा दिया उठे पर पोर। सैया जी के तोरल देहिया। बोए पूरा ओ। ओहो हो। पवनमा करे रे सो। सैया जी के तोरल कुदक क, कुदक क, कुदक क, कुदक क एक बेर होय। रामुआ के तोरल देहिया। कुदक क। तारा दिया झमर के, झमर के। सैया जी के तोरल देहिया। तारा दिया करे बड़ी जोर। सैया जी के तोरल देहिया। अरे जल्दी से गाड़ी पकड़ ओए। आगा लगल बा टोली में। जल्दी से गाड़ी पकड़ ला ये सैया, आग लगल बा चोली में। आग लगल बा चोली में, अरे आग लगल बा चोली में। अब जल्दी से गाड़ी पकड़ ला ये बालम, आग लगल बा चोली में, जल्दी से गाड़ी पकड़ ला हो बालम, आग लगल बा चोली में। अरे आगा लगल बा चोली में। अरे आग लगल बा चोली में। आ जल्दी से गाड़ी पकड़ ला ये सैया, आगा लगल बा चोली में। अरे जल्दी से गाड़ी पकड़ ला बालम, आग लगल बा चोली में। सारा रा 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 रा, जोगी जी सारा रा रा। बाजी बाबा, बखलारी बाबा। सारा रा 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 रा, जोगी जी सारा रा रा। बाजी बाबा, बखलारी बाबा। आस के पत्ता बांस के पत्ता घुसा नेंगारी। आहा। आस के पत्ता बांस के पत्ता घुसा नेंगारी। अभी लगल बिल मेरा खींच नेंगारी। बोला हाय रे, हाय रे, हाय हाय। सारा रा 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 रा, जोगी जी सारा रा रा। बाजी बाबा, बखलारी बाबा। सारा रा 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 रा, जोगी जी सारा रा रा। बाजी बाबा, बखलारी बाबा। साया एक ठो लत्ता, पात्रे की पात्रे, पाया एक लोटा। फौजी से मिलने गए तो खबर गया कलकत्ता से। बोला हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। अरे दाल निहले नागो जी गोराना चढ़ते फागुन के महीना जाल दिहले जागो जी गोरा नामा हो। चढ़ते फागुन के महीना। फागुन के महीना, चढ़ते फागुन के महीना, फागुन के महीना। जाल दिहले जागो जी गोरा नामा हो। आज फागुन के महीना, लाल दिहले जागो जी गोरा नामा अरे फागुन के महीना। सारा रा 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 रा। सारा रा रा। बाजी बाबा, बखलारी बाबा। हुक्का करे गुलगुल चिलम के मजा ले। अरे हुक्का करे गुलगुल चिलम के मजा ले। अरे हुक्का करे गुलगुल चिलम के मजा ले। हुक्का करे गुलगुल चिलम के मजा ले। आ भौजी करे लट लट पिचकारी भीरा दे। बोला हाय रे, हाय रे, हाय हाय। सारा रा रा। अरे भैया धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। मिथिला में, मिथिला में राम खेलया होली, मिथिला में हो खेले होली, हो खेले होली, हो खेले होली, हो खेले होली, मिथिला में, मिथिला में राम खेले होली, मिथिला में, मिथिला में राम खेले होली, मिथिला में। वाह वाह वाह, बहुत सुंदर प्रस्तुति। तऽ श्रोता बंधु, आब अहीं सब बतेबै कि हिनकर सबके होलीके गीत केहन लागल। एहिना प्यार आओर दुलार आओर अपन आशीर्वाद एहि कलाकार सबके अहाँ सब दैत रहियौ। रंग बिरंगके कॉमेडी ई सब हिनकर सबके आबैत रहतै। अगर नीक लागै तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आओर आगे भी शेयर करबै, ताकि मैथिली भाषाके आगे भी लोकके पता लगतै कि भाषामे कतेक ज्यादा स्वीटनेसी छै। अपने सब प्यार दुलार और आशीर्वाद देने रहू। और जते लोग हमर वीडियो देख रहल छी, हमरा पूरा टीम के तरफ से होली के ढेर सारा शुभकामना। हम अपने हम अपने के राजू झा बाजि रहल छी। हम मिथिलांचल छी, मैथिल छी, हमरा मैथिल समाज अछि। जँ मैथिली के आगे पढ़ाबी, आगे बढ़ाबी और मिथिला के आगू बढ़ाबी। हमर चैनल देश विदेश सब देख रहल अछि। ताहि दुआरे कहै छी बौआ सब, बच्चा सब, नैना सब, जे नहि पढ़े मैथिली तो ओकरा कान पकड़ि कऽ ऐठली। हमर मैथिली भाषा अपने के सुंदर राजू जी, जतेक श्रोता बंधु देख रहल छथि सब मैथिली भाषासँ प्रेम करै छथिन, हमरा पता अइ। प्रेम करै छथिन तब तऽ वीडियो देखै छथिन। आओर अगर ई वीडियो हिनका सबके नीक लगतनि तऽ जरूर ई वीडियोके शेयर कऽ कऽ आगेसँ आगे भेजथिन, ताकि मैथिलीके गीत के झंडा जे छै से देश विदेश तक लहराइत हेतै। इएह के साथ बोलू जय मिथिला, होली, जय मिथिला। इएह के साथ बाजू ना, ई तऽ होली के भेल, ई तऽ होली के अहाँ सब शुभकामना देली। इएह के साथ बाजू जय मिथिला और जय मैथिली। चलू इएह के साथ बाजू जय मिथिला, जय मैथिली।